किसी डिस्को में जाए, किसी होटल में खाए, कोई देख ले हमें यहाँ कहीं घूम के आए हम। चलो इसकी लड़ाई, चलो इसकी लड़ाई, चलो इसकी लड़ाई सनम, चलो इसकी लड़ाई, चलो इसकी लड़ाई, चलो इसकी लड़ाई सनम। किसी डिस्को में जाए, किसी होटल में खाए, कोई देख ले हमें यहाँ कहीं घूम के आए हम। चलो इसकी लड़ाई, चलो इसकी लड़ाई। चलै छेलौ फिरै छेलौ कमाई छेलौ धान, आ मोने मोने विचारै छियै कहिया हेतै धान। बोलो भैया सीताराम, रामे रामे हो भाई, कहिया हेतै धान हमर उपजतै। बोलो भैया सीताराम। या मंगला के बाप, हाँ देखियो ओन्ना भऽ कऽ कहलियै एते बेर होलै तऽ ई कोला कमा देलियै पूरा, ई कोला मे छै से आब केनी देखियौ तऽ पूरा आधा कमेलियै। अखन तक जे छै से नहि अयलै हन। कनिया कहलियै कनिया जल्दी जलखै बना लेम, या ई छोड़बो नहि बुझै छै। आँय, आ जब कहै छै तऽ कहै छै गे माय तोहरा बहु पर बात कहैत रहै छी, केकर बेटी पुतहु नहि, सबटा अयलै जलखै कऽ कऽ अयलै आ लऽ कऽ आ देखियौ तऽ सबटा काम करै छै। आँय, धान कमाइ छै, केहन अपन बेटा पुतहु भऽ गेल से नहि जानि। गेलियै जे घर देखीमे तऽ देखलियै नहि, आँय जे ओहन जे छै से कऽ कऽ लऽ एलियै जे बौआके कपारमे साटि देलियै। आँय सात दहलियै नहि डिंट वाली तऽ नहि बिया टोलऽ ला, सात दहलियै नहि डिंट वाली तऽ बिया टोलऽ। हँ, आब किया नहि कहबै जे बोर्ड में सात दहलियै नहि टोलब कहलियै, लेकिन अहाँ केहन छियै? आँय, अगुआके बात पर जे छै लागि गेलियै, कतऽसँ अहाँके भरि थारी तरुआ भरुआ खिया देने है तऽ ओहि पर तरुआ भुजुआ पर अहाँ भुला गेलियै। आइ कपारमे जपा लियै, एते गो बेर भऽ गेल, एक चूरो पानिओ लऽ कऽ जे सात हम नहि जेबै टोल बिया। पहिले ई रहै जे हमर बेटो तेहन रहै जे पहिले दौड़ कऽ आबै जे माय गे खैलही कि पानि पीलही, एखन दौड़ कऽ लऽ कऽ अयतै, से एखन तक कतहु पता छै? आँय, इहो छोड़बा जे छै बहुके आँचरे तरमे घुसल रहै छै, कतऽ छै नहि छै। चकठवा तऽ जहियासँ बियाह भेलै तहियासँ बहुत चिन्हा भऽ गेलै, बात नहि मानि रहल छै एको बेर। आ या खटै छियै, कहै छै हाथमे ठेला पैरमे ठेला, तब ने खैबा भातके गोल्ला। आ ई चकठवा नहि बुझै छै, ने मौगी बुझै छै। सबके बगलमे देखै छियै पुतहु सबके कते काम करै छै। My my यै आबि गेल। हमरा कोना कऽ छोड़ि देलियै अहाँ घरमे, हमरा नहि कहलियै। ओ लेलियै खाय लए? खाय लए मौगिया पकेनाइए नहि छै तऽ कतऽसँ हम खाय लए लऽबै? हम तऽ अहीँके अथीमे छलियै आशामे जे जेतै माय तऽ कहतै हमरो, अहाँ हमरा कोना कऽ छोड़ि। बुझियौ घरमे रहैके मन करै छै एको रत नहि, आ जे ओकरा आओरके जनंग जनंग करै छै, घरमे नौटंकी लगा कऽ राखना आ छै। ये बड़की जबकि उ देखै छियै जे जहियासँ ओ हरा शंखनी जींस वाली आबि गेल हन घरमे, उ छोड़बा हमरा की करैया। आँय, तहियासँ तऽ एकटा कामके जे छै से नहि होइ छै टेंशनसँ। लेकिन अहाँ तऽ सोचैके चाही जे ससुर बूढ़ यऽ, आँय, आइ ओकरा जे छै पेटमे नहि रहतै दाना तऽ डाँड़मे शक्ति रहतै जे एतेगो धान। देखियौ तऽ एते टा कोला ई धान कमलै। अखन जे जन के हम तऽ लतै रहए, कहलियै जाइ छियै तऽ माँके जन 500 संग दऽ रुपैआ देबै। रोज लै छै, 500 400 रुपैआ लै छै। आब समझियौ जे ई 10 दिनसँ जे एते कमठौनी भेलै, कते रुपैआ एखन लगतै रहए, कतऽसँ दैतियै रहए? देतै कि नहि उ अपन? हँ, उ दैया तब ने दुनू जे छै से बुढ़वा हम तऽ बुढ़िया कहलियै जाइ छियै माँके संग दऽ देबै जे चट चट के भऽ जेतै कहि के, उ अपन खाना पका के लऽ के औतै। अहूँ तऽ तेहने छी, लगैया कि ओहि छोटकी वाला लसेर अहाँके लागि गेल हन। दौड़ जाउ, ओना के सोचैके चाही जे भूखले माय बाप ये कमसँ कम नहि खाय लए तऽ एक चूरू पानिओ लऽ तऽ हम कमा देब कि जायब घरे? घर जाउ ने, अहाँ कथी अथी करैत रहै छी? घरे चलि जायब, जलखै नहि आब घर से? हँ जाउ, आ रोटी बना लेब, आ ओहि अथी पर छै ताखा पर अचारके मटकूरी रखल, ओहिमे से अचार लऽ लेब आ जल्दी लऽ कऽ आइयौ। अच्छा हेतै। कतऽ जाइ छियै? घर जाइ छी बाबू। नहि जाउ, नहि जाउ। धानमे डर बीचू। माँ कहै छै नहि जाइ लए। नहि जाउ। नहि जैतै? नहि। आब की करबै लए? देखै छियै भूखसँ बाजि नहि होइ छै, ने डाँड़ काम करि रहल छै। आब कहै छै तऽ एते हल कऽ दुनू गोटा संगे कमाइए दै हँ, छै। तीन गोटा हल कऽ दुनू सासु पुतहु आ ससुर कमा लिअ, चलू, तकर चलू, बाद। चलू, आइ आब जाइ जे छै तऽ छै। चकठवा के आइ हम ओकरा जे छै से समझेबै। अच्छा, तऽ संगे एक चलि बेर जेबै। हँ। भोला बाबा डमरू किया बजलियै, हम आबिते छलियै ना। बाबा यौ डमरू किया बजलियै, हम तऽ आबिते छलियै ना, आबिते छलियै ना, धान कमाबिते। काकी के काकी बाप रे बाप जुलुम भ गेलो गे रे बबुआ की भेलो तोरा घर में कुछ ये बाप रे बाप जुलुम भ गेलो गे काकी कथी भेलो रे ये घर मुतना जुलुम भ कथी के गेलो जुलुम भ गेलै बोल ये भेलो रे जुलुम भ गेलो हे ए वहाँ ना घर में जे है सिनेमा हॉल खोलने है रे तोरा घर में सिनेमा हॉल रे घर ना में हे काकी तोरा घर में है पूरा पब्लिक भीड़ लगल है हमरा घर में हाँ पूरा पब्लिक भीड़ चला एक बार पागल देखियो पागल अहाँ भ गेल रे, हमरा नहीं घर हे में कतऽ भौजी। सिनेमा रे हॉल कथी छै भेलै? सुन ना हे सुन भौजी। दम धर अस्थिर से कर नहीं तू तेना कहै छै जे हमर लगिया करे जाउ नेट के निकलि जात गे काकी वहाँ जे है पूरा सिनेमा हॉल खोलने है नहीं कि जे पुतोह बेटा रहो जे पूरा पब्लिक इकट्ठा कैने है तो हम बात पे विश्वास नहीं होया चल तू देख ली अपने से, चल गे दाइ चल गे काका दाइ देख ले चल की करबै चलू बाप रे बाप, चल। आ जाइ छै बढ़िया से चल यहीं के काम केल हाथी माँ यहीं नहीं किछो कहै हाँ छै। चला ई बुढ़वा के टुटके के आँख रे के आलू के बाप फाँक रे। रे ओइ अगुआ के बज्जर खसतै जे हमरा बेटा के गला में के घेग बान्हि देलक हमरा टीटी डाला रे टूनी की बात है रे तोरा तऽ आँख रे के आलू के फाँक रहो सुझलो रे नहीं जे वहाँ मौगी के उठा के लइली देखे ला जे गली हम रे टीटी डालले एक रति आँख रे के आलू के फाँक रे टूटी बा चल ले तो हम तऽ हाँ, जाइते चल, चल चल, चल, एक रति में चल चल भौजी एक बार चल देखिए चल आ पूरा जाइ छै सिनेमा मार हॉल डंटा से खोलने मौगी हो के मर्दाबो का तोरा निकल सिनेमा हॉल खोलने हो चल किसी डिस्को में जाए किसी होटल में खाए कोई देख ले हमें यहाँ कहीं घूम के आए हम चलो इसकी लड़ाई चलो इसकी लड़ाई चलो इसकी लड़ाई सनम चलो इसकी लड़ाई चलो इसकी लड़ाई चलो इसकी लड़ाई सनम किसी डिस्को में जाए किसी होटल में खाए कोई देख ले हमें यहाँ कहीं घूम के आए हम चलो इसकी लड़ाई चलो इसकी लड़ाई चलो इसकी लड़ाई सनम भैया देख चक्का ठबा भैया देख भैया देख कथी छै रे माय गे माय तब ने हमरा जे छै से कहै लए गेल हन आ जो ओना गेल हन कहै लए जे तोरा अंगना में जाके जे छै से न नटंगी होइ छै आ डरामा भऽ रहल छै रे चक्का ठबा कथी लाई मऊ के उठा के लऽ ली हन इएह सब होइ छै कितना हम दुनू पहाड़ जे छै से खटक खटक लड़ै छी कमरिया करे ला पालो अरे टुनकी भाई नहीं मैया के मैया हम केकरो तब बाजा- ने सब कहै छै कि जे तोरा अंगना में ये ललमुनिया नटंगी होइत रहै छै आ चकठवा के चलते हमरा सबसँ गारि बात सुनऽ तो पड़ैया हम केकरो बजाबे लागल रहियै हैं? हम दुनू प्राणी अगना में डांस करै छी तऽ लोग सब तमाशा देखे तऽ हम एकरा की करी रे टुनकी बा जेहने करनी तेहने ने भरनी तू जेना करै छै तेना टोला मोहल्ला के सब मौगी मुनसा सब हमरा दूसैया माय के माय कोई रास्ता ने चलैया सब हमरा थूक दैया तुम लोग कम फास्ट हम लोग अपना एक तऽ हमरा घर में किछो होइया सब की करैया जते रहैया टुनकी बा से जनमल बा ढाई सौ सब आबैया हमरा अंगना देखै ले जाने चकली बा तोरा चलते एते होइ छै तोरा तोरा हम राखि देबौ। टुनकी बा ओ मम्मी ओ मम्मी चुपचाप जत्ता साल हेतौ के तक रही दुनू अंडा में नचे छ बाबू नाचे नहीं छै फैशन भेलै फैशन ये स्टाइल भेलै अरे आजकल के टुनकी जमाना बा, के कहै तू की जाने गेला बाबा जाने गेला आदि के स्वाद हैं? देखी तू ने बुझै छै सब जान इधर आओ इधर देखो ना कते आदमी एते आदमी देते छ तऽ देखै तऽ लाठी लऽ के मारा ना भगा के लाठी लऽ के टुनकी मारी बा ई देखी तऽ लोग जे सब अंगना में भरल छौ चक्का खवाई लोग जे छै सब नीक कहतौ उससे क्या मतलब है उन लोगों को शर्म आए तो चला जाए हम तो मैया यहीं पे रे नाचेंगे मैया। अपना हम घर में सुन रहा हमर बहु सुन रही आ बाकी जते लोग सब बनरा बनली बनरा बनली तू इसे बात कभी कहै हाथ में ठेला पैर में ठेला तने खाना भात गोला रे टुनकी बा हां केकर से बेटा नहीं जाइ छै कमाइ ले आइ के नहीं छै से गाड़ी देखी तऽ मम्मी आपके मारो अगे घचिया ओढ़नी में तोरा कुछ कतौ है जे छै से नहीं भेटलौ हमरे बेटा भेटलौ जे तू जे छै से तऽ छै तोरा तोरा राखि दै छु हां बड़ी मार गे तू मार रहा है। कथी कहै ला चाहै छी हम की कहै ला हम चाहै ई छी कहै ला चाहै छियौ जे की कहै ला चुपचाप दुनू चाहैये? प्राणी हाँ, चल बाजू, बाप अहाँ बीच बाजू। में मिला दियौ बुझलियै सबटा हम बुझै छी अहाँ के काल करिश्मा है हमरा दुनू प्राणी के प्यार है के देखल ले जाइ है जलन होई है घर से चल जाओ रामलीला ओना करे खाबै घर में नहीं किया उड़ै चल जाओ अहाँ के बाप के लगल है मार। अहाँ के साँय के लगल है हैं? ए घर जाओ अहाँ सब भाग जाओ हमरा घर से। चुपचाप रहा बाप अगर नहीं रहता तो ठोक पकड़ के बजा अरे, बजा देने तिया रे, बाप मान के दादा इज्जत करै छी रे हथीवा मान मर्यादा सबटा मिट्टी में मिला दली रे टुनकी बा जानू हाँ? हाँ। सब वो लेडीज जो है ना दीदी ओकरे है वही कर हम नहीं जाएगा खेत में काम करने के लिए मेरा बहू नहीं जाएगा खेत में हाँ। काम करने के लिए क्या जाएगा धान कमानी करने के लिए ओ ओहो यानी खेत में नहीं जबी जाने। आइ हमर जे छै से बड़की पुतहु भरि दिना खटैत रहिया घर आ बाहर हम दुनू प्राणी थक गए हैं डांस करते करते। हाँ, चलो आराम आराम करता है। करें। जानू जानू वो हमारे लिए वो आइसक्रीम ला दीजिए। सब कुछ ला दीजिए। माय गे my, आब हम बड़की की हमरा करियै? नहि कहू, सब अहीं के सिर सिर चढ़ल है, जाओ। देखै छियै बौआ, अहाँके तऽ माय बहिन यऽ सब यऽ, लेकिन बात नहि मानै छै। की कहू, हमरा तऽ किछु नहि फुरैया। अलगे कर दियौ सबसे अच्छा रहत। आँय? हमरा अलगे कर दियौ दुनू दुनू के। के ठीके दिन दऽ अहाँ दै कहलियै। आँय? ठीके, अहाँ नहि तऽ सब- सब हमरा अंगना मे भरि जाइया, टोला मोहल्ला के देखियौ तऽ पूरा सब गाँव मजाक समाज मे उड़ा रहल यऽ। कोन नौटंकी है, भागै गेलियै कि नहि हमरा अंगना सँ? आँय? एको अहाँ सबके लाज शरम नहि होइया? अहाँ के घर मे कुछो होइया तऽ हम जाइ छी कहै लए। चलू, हमरा घर मे अयलियै हन, दुनू के सब दिन दऽ आबैया दियौ। हमरा घर हाँ मे आबि बिन कऽ कर सब चाचा देखैया। ठीक रहता। तू दुनू हाँ। प्राणी जे है खेत में काम करबा और हाँ। दुनू बहू के लेके मौज करते, पूरा गांव समाज में देखता है। की कहता तोरा, तू तू करता कि नहीं करता? आँय? कहियो बूढ़ ओना में नहि। बूढ़ में बताउ। हम काम करतियै। एते जे बकवास करना हेतै, चलू दुनू प्राणी आब दूरे पर जाकर रहै छियै। हाँ। आ ओतऽ सबटा आब घर में जोड़नाइ चितनाइ छोड़िए दै छियै तऽ कथी खियेतै? हम भी आर जाइ चाची तऽ। चलू लिअ, चलू रह रे टुनकी बास, हम हारि गेलहुँ। कहै छै दुनिया लोक सब जीत जेतै, लेकिन अपन बाल बच्चा सब नहि जीत सकै छै, तेहन हमर कुलाछन जे छै से हरा शंख हमर बेटा जनम ले कि बेथा जनम ले।